हेलो गाइस, सब गोरा के प्रणाम करै छी, गोर लगै छी। देखी दीदी, हमरा नाम है कलकतिया बाबा। कहै है निमन आदमी बनि कऽ जे गाँव में रहबे ना तऽ सब कहतो बदमाश। देखै छी पुतहुआ के धैले ठुनका मारै छै, बेटा के येर लऽ कऽ गुड़का दै छै तऽ कहै कलकतिया वाली मर्दानवी। गई अपना धान के लागे मर्दानवी बनिए गेलियै तऽ कोन खराबी केलियै दीदी गई? कनका बाजै जाइ जो। देखी सब मरद एक रंग के नहीं होई आ सब जनी एक रंग के नहीं होई। हमरा देखी कते दुख काटि के एक एगो एतबे टा के पठरू सन के साहे हगना, ओहि हगना पर आस रखलियै आ तब धिया पुता जन्मलियै, घर परिवार निमन से रखलियै। हमरा जे बियाह भेलो से की कही गई दया गे, जेना डाँड़ पर घैला बोकै है तेना हम साई के बोक के बाजार में चल। बुझलै त गीत कोन गाबियै? भेटल जे चिट्ठी पढ़लहुँ ध्यान सँ, भेटल जे चिट्ठी पढ़लहुँ ध्यान सँ, आब के गाम मुदा खुललहुँ गुमान सँ। कसमस तन आंगी मसैक गेलैना, कसमस तन आंगी मसैक गेलैना, पिया डारे पर घैला भसैक गेलैना, पिया डारे पर घैला भसैक गेलैना। बुझलै चिट्ठी अबै में पिया डारे पर घैला भसैक गेलैना, कोरा लिए तऽ सरधुआ छिहै नहि जाय। बुझलै हमरा दुनू प्राणी में कहा बाध भेल रहै। कहलकै कलकतिया वाली गाँव समाज में अखन तो देखै छियै जे पहिले पहिले बेटी होइए तऽ सास ननद सब ओकरा धुतकारी। तोरा जे बेटा होतौ तऽ बुझी हम तोरा छोड़ि कऽ कतौ नहि जेबो, हमर बाप मतार सब तोरा मानतौ जानतौ। गई दैया गे की कहिया भैया, नसीब में अपना हाथ में थोड़बे बेटा बेटी है। गई दैया की कहिया, ओहि बेर में हमरा एक पेट में बौआ रहै, भऽ गेलै बेटी। बेटी जे भेल से सरधुआ कतऽ बौर गेलो की जान गेलियै, दौड़ गेलो चलि गेलो छोड़ि कऽ। एको रत्ती हमरा पर दया धर्म नहि ओकरा रहलै, भागि गेलै। आब कही एहन समाज में एगो बेटी के पोसनाइ पलनाइ इज्जत रखनाइ कते बड़का बात। देख कहिया बतिया लिअ तोरा सबसे यानी नहीं? अच्छा यही ठाम से बतियै तऽ तोही कह, बेटा बेटी के पोसनाइ में मतार बाप के कते भीड़ पड़ी आ वो बेटा बेटी केहन कुकर्म करै है। सत बात कहै छी, ध्यान से सुनही। गैया टिकटॉक अथी चलि एलै, टिकटॉक में व्यू बढ़बा के लागे फट्टा के दबरे नुआ उठै। बुझलै छाड़ा सा जखने देख लेलको कोनो अलंग तऽ धाइ धाइ लाइक मारऽ लगतौ, फटाफट मारै है। आ केहन टिकटॉक के कारण से देखी कोनो छाड़ा कोनो लड़की के लऽ कऽ भागि जाइ है, कोनो लड़की कोनो छाड़ा के लऽ कऽ भागि जाइ है। आब कही दीदी, 9 महीना पेट में रखल ही ओते पोसि पालि कऽ नमहर केलियै, वो बेटी यदि धोखा दऽ देलको घर से भागि गेलो तऽ समाज में मुड़ी उठा कऽ देखऽ के हिम्मत होता नहीं होता। बेटा सबके कहै छियै बाप मतार के इज्जत के लागी अहाँ सब एना जिंदगी के नरक नहीं बना लू अपने से अपने। कनी बापो मतार के पगड़ी देखी। हमरा सबके यूट्यूब चैनल है ये भी आई म्यूजिक, इसी का entertainment, Ladua comedy, Maithili comedy, Anmol Maithili बहुत आ एक एगो है गीत वाला चैनल अरुण विजया ऑफिशियल, जाहि पर रसगुल्ला वाला गीत सब सुनने रहे, उजरा मिठैया लेने गीत सब सुनने रहे। वही पर हम हमर गीत है एगो रिलीज भेल एहने वाला जे बेटा बेटी के घर छोड़ के चलि जाइ है तऽ बाप मतार के की इज्जत रहि जाइ। तऽ कनिका सुनि लै, जे सब एहन कर्म केने छी सेहो सब सुनू आ जे सब नहि केने छी सब सोचू अपना बाप मतार के इज्जत बढ़ाउ, पगड़ी राखू। ये बेटी बाबू के पगड़ी गिरा दे नहीं, ये बेटी बाबू के पगड़ी गिरा दे नहीं। तो चल सपना तू माटी देलही सोचल सपना तू माटी में मिला देलही बेटी माई के इज्जत डुबा देलही बेटी माई के इज्जत डुबा देलही। जते बाप मतार सोचने रहे से सब सपना के माटी में मिला कर कत चलि गेल। देखिए भाइयों रहे तो भाइयों के इच्छा रहे जे अपना बहिन के बियाह दान करती, नहीं सबके इच्छा रहे ये काम करी वो काम करी। आ भागल जे सब चीज से सब सुनो, हाँ खाना पीना छोड़ देलको बेटी तोहर बाप के, दुलार में की कमी केलको केलही तू पाप के, खाना पीना छोड़ देलको बेटी तोहर बाप के, दुलार में की कमी केलको केलही तू पाप के, गाँव समाज में नाक कटा देलही, गाँव समाज में नाक कटा देलही बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही बेटी माई के इज्जत डुबा देलही। घर में कोई ठीक नहीं रहे, चार गो यदि समाज बैठे जना पूजे के मेला ठेला होइए कोनो काज के, चार गो समाज में यदि कोनो ओहन व्यक्ति दुखी व्यक्ति बैठते तो ओकरा बाजल मुंह में बाजा दै है, चुप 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 तोरे बेटी त भाग गेल, तोरे बेटी त भाग गेल, हैं लागल रहे आस बहिन के टोली में बैठई कत कन्यादान पुण्य हमहु कमई। लागल रहे आस बहिन के टोली में बैठई कत कन्यादान पुण्य हमहु कमई। गाँव समाज में तो गारी गिरा देलही, गाँव समाज में मूरी झुका देलही बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही बेटी माई के इज्जत डुबा देलही। जते गोरा छी सब गोटा सँ निवेदन एकेटा बात है, ओते दिन से बाप मतार पोसने है किछु आस लऽ कऽ, ओहि आस पर पानि नहि फेरियौ। गे दीदी की कहियौ वही लऽ कऽ हमरा माइकुल के टेंशन होइत रहै। एगो बेटी भगवान देलकौ रसीली, गै दैया गै दैया हमरा ओकरा पर ततेक चिंता ततेक चिंता, छाड़ा लबड़ा यार के मोबाइल में तऽ कखनो नहि छोड़ै, एक एगो फोटो देखते तऽ तते बड़ाई करते जे लड़कियो सब रंग बिरंग के वीडियो बनबऽ लगलै, बुझलै।